6:45। हमर सबके गाड़ी छै अहाँके 7:15 ने, 7:15 में। तऽ मेन दिक्कत इएह छलै जे गाड़ियो भेटत कि नहि। पाटलिपुत्र जंक्शन देखैमे तऽ बड़ी सुन्दर लागि रहल छै पूरा। एखन जे छै से अहाँके गोल्डन गोल्डन चमकि रहल है लाइट पर। तऽ क्वालिटी सेम है, लेकिन कप का पैसा 5-5 रुपया का डिफरेंस है। अच्छा, एगो करके चाय, एगो करके बिस्कुट दीजिए वाला। एलहुँ 1 नंबर पर, आब दौड़ के 4 नंबर पर जाउ तहन भेटत अहाँके अपन दानापुर इंटरसिटी एक्सप्रेस। जाइ छै पूरा क्लियर अछि, आबऽ दियौ टाइटसँ। एकाएक जे छलैए से हमर सबके अहाँके प्लानिंग जे छलैए से कोनो एहन कोनो खास नहि छलैए, लेकिन एकाएक कान्ता भाइके छलनि अहाँके 12वीं कऽ लेलथि। अहाँ सबके बतेलहुँ फर्स्ट डिवीजनसँ पास भेलनि, एक बेर अहूँ सब शुभकामना दऽ देबनि हिनका। तऽ एकाएक हमर सबके प्लान बनलै अहाँके पटना जाइके। तऽ पटनामे हिनके आयल छलहुँ एडमिशन करबै लए मेंटर्समे। तऽ ओतहि जे छै से अहाँ सबके आबैके तऽ वीडियो नहि बना पौलहुँ, कनि धड़फड़ी छलैए, कनि मोनो रुष्ट छलनि। कान्ता भाइके पहिल बेर गाम घर छोड़िकऽ आबै छै बच्चा सब, तऽ बुझैत हेबै कनि दुःख रहै छै। हमरो ठीक नहि बुझायल, तऽ कहलियै तऽ पहिले एडमिशन तेडमिशन करा छै, ताहिके बाद अहाँ सबके बतायब जे की की हमर सबके केना केना रहलै। ताहिके बाद एतऽ एलहुँ हेँ, एखन पटनामे बोरिंग रोड जे छै ओतहि आयल छी। इलाका देखैत हेबै पाछाँमे, एकरा देखा देलियै। एकटा एकटा क्रिकेटसँ सेहो बड़ी हिनका लगाव रहै छनि। बगलमे एकटा एम एस धोनीके जे छै से ग्लोबल एकेडमी सेहो छै, सेहो देखा देलियै। अच्छा, फ्लड लाइट ओकरे। ओहिसँ पहिले कनि भोजन दऽ दै छियै की कान्ता भाइ? हँ, एकदम। भोजन दऽ दै छियै, ताहिके बाद निकलल जेतै आ पूरा यात्रा अहाँ सबके देखायब। अहाँ सब वीडियो बनल रहू, पूरा अंत तक देखबाक छै। फाइनली अहाँके रातिमे जे प्लान छलै हमर सबके निकलैके, से शरीरमे तते हरासत भऽ गेलै जे हमसब निकलि नहि पेलहुँ। तऽ कहलियै रातिमे ओते विश्राम कऽ लेल जाय आ ताहिके बाद जे छै से अहाँके भोरे भोरे जे छै से आब हमसब निकलि चुकल छी पाटलिपुत्र जंक्शनके लेल। ओतहिसँ जे छै से हमरा सबके पटना दानापुर स्टेशनसँ अथी चलै छै अहाँके रेलवे स्टेशनसँ, ओतहिसँ चलत ट्रेन जेना इंटरसिटी एक्सप्रेस। तऽ वएह ट्रेन पकड़बै आ ताहिके बाद सीधा रवाना हेबै हमसब अपन होम टाउन राजनगरके लेल। कान्ता भाइ, एहिमे विभिन्न विभिन्न तरहके प्राणी सब पार्कमे देखा रहल छथि एहि कात पटनामे। हँ, देखा रहल छथि प्राणी तऽ विचित्र विचित्र प्रकारके। की कऽ रहल छथि ई सब? कूद फान कऽ रहल। ई वाला जे छोड़ा सब कऽ रहल छै, तऽ अपन सबके सरकारी स्कूल मे देखै छियै लागल। हँ। हैं, सएह छै। हँ। ई सब कूद फान किया कऽ रहल छथिन भोरे भोरे ना? शरीर के फिट राखे दुआरे। ओ भोजमे बुझाइ बेसी हिनका सबके चपा गेलनि रसगुल्ला। हँ। ई तऽ बुझाइ अपना सब जकाँ खाए लगथिन तहन तऽ उठना हिनका सबके आफत भऽ जेतनि। तऽ ई जे छनि से अहाँके एकर ई पार्क छै बगलमे, एकर नाम छै अहाँके नवीन सिन्हा स्मृति द्वार पार्क। ओकरे होइत ई जे छथि से आबि रहल छथि। मनु भाइके देखियौ ने तऽ इंडियन गैस सेहो लागि गेल छनि एक ट्रक भोरे भोरे। फाइनली देखै छियै हमर सबके ऑटो भेट गेल है पहिल पहिल बेर। अखन अहाँके टाइम भऽ रहल छै 6:45। हमर सबके गाड़ी छै अहाँके 7:15 में ने, 7:15 में। तऽ मेन दिक्कत इएह छलै जे गाड़ियो भेटत कि नहि भेटत। ताहि दुआरे हमसब स्पीडमे तऽ एलहुँ, लेकिन गाड़ी भेटैके सम्भावना कम छलै। भेटल है एकटा गाड़ी, एकटा भेटल तो कहिया अहाँके कनि दूर पैरे चलि कऽ जाय पड़त। कहलियै भाइ ओते टाइम नहि छौ। ई भाइ साहब लग बैसलहुँ आ गोली जकाँ चलाबै जे अपना सबवला गाम घरवला नहि रहै छै ओतऽ सिस्टम जे 12टा 10टा जहन अहाँके कोचायत अहाँके गाड़ीमे तहने लऽ जायत। 2 आदमी भेलियै आ विदा भऽ गेलै। सएह सिस्टम सब बढ़िआँ लागैए हमरा इम्हरका इलाका। भोरे भोरे देखियौ एकदम पूरा अहाँके देशके झण्डा फहराइत सीधा हमसब आबि गेल छी पाटलिपुत्र जंक्शन। देखैमे तऽ बड़ी सुन्दर लागि रहल छै पूरा। एखन जे छै से अहाँके गोल्डन गोल्डन चमकि रहल है लाइट पर। ओतहि जे छै से अहाँके विचार छै जे पहिले आब चाय ताय मारि दै छी। तऽ बगलमे पाछाँ हमर देखैत हेबै मारिते ढाबा ताबा सब छै, तऽ पहिले चाय मारै छी आ ताहिके बाद ट्रेनके एन्जॉय लै छी। की कहता भाइ, भोरे भोरे भर नहि टूटतै बगैर चाय नहि मारल जेतै? बिना चाय के गेनाइ अपराध छै। अपराध छै, बिना चाय के गेनाइ अपराध छै। तऽ चाय पहिले हमहूँ सब मारै छी, अहूँ सब भोरे भोरे चाय मारू। चाय है कैसे? 10 का कुल्हड़ 15 और प्लास्टिक 10, पेपर में 10, पेपर में 10। और क्वालिटी सेम है, लेकिन कप का पैसा 5-5 रुपया का डिफरेंस है। अच्छा, एगो करके चाय, एगो करके बिस्कुट दीजिए वाला। हाँ, कोई भी दीजिए। नहीं वाला नहीं, वाला बिस्कुट नहीं। देखियो अहाँके चाय जे छै हमर सबके लागि चुकल अछि आ बिस्कुट सेहो हमर सबके लागि चुकल अछि। दूटा मंगरैल बुझाइए सेहो ऊपरसँ मारल छै। स्वादके लेल कम आ सजावटके लेल बेसी। ऊँच तऽ अंधुन कऽ देने छै पाटलिपुत्र जंक्शनके, लेकिन एकटा चीज देखलियै भोरे भोरे जे छै से अहाँके पूरा साफ सफाइ जे छै से ओकर मेंटेनेंस पूरा पटनामे एकदम जोर शोरसँ चलि रहल अछि। तऽ एलियै तऽ अहाँके हल्ला जे कऽ रहल छै। एलहुँ हँ 1 नंबर पर, आब दौड़ कऽ 4 नंबर पर जाउ तहन भेटत अहाँके अपन दानापुर इंटरसिटी एक्सप्रेस। भोरे भोरे नहि कहलहुँ, पूरा कसरत जे छै से आइ भऽ जेतै। बाप रे बाप, अजोध जकाँ भीड़ छै यौ। होली खतम भऽ गेलै ताहिके बाद आदमीके जायवला आदमीके जे छै से एकर तऽ कमी नहि बुझा रहल छै। लागि रहल छै आइ जे छै से हमरा सबके ठुसिके लऽ जाय पड़त, आओर कोनो उपाय नहि देखा रहल एहिमे। गाड़ीमे तऽ अहाँके भीड़ जे छै से अहाँके एक तरहके बुझाइए, सीट सब बुझाइ छै खाली किछु किछु, लेकिन आदमियो जे छै से एतऽ अहाँके तेनाहे टाइटसँ भरल छै। पूरा जे छै से अहाँके स्टेशने पूरा फुल छै। आशामे छी हमहूँ सब जे सीट एक दूटा भेट जायत। चेयर यान अपना सबके भेटल है, चेयर यान हमरा सबके भेट गेल फाइनली। ताकै छलहुँ विंडो सीट, भेटल है तऽ चदरा सीट, लेकिन चदराके कनि झकल झाँक मारै छै तऽ हमरा सबके जे छै से खिड़की सेहो भेटल है। तऽ सब चेयरे यान भेटलै से कम भारी बात नहि बुझै। जे हिसाबसँ अहाँके आबादी अहाँ सबके देखने छियै, देखेलहुँ हँ जे हिसाबसँ आबादी छलैए ओहि हिसाबसँ चेयर यान कम नहि छै। तऽ आब हमरा सबके बुझाइए जे नहि, राजनगर हमसब सही सलामत पहुँच जायब। की कांता भाई, सही बात छै कि नहि? आइ क्रिकबज खोलि रहल छथि कांता भाई जी, देख रहल छै जे मुम्बई इंडियंसके की हाल छै। बेचारा मुम्बई इंडियंसके फैन छथि तऽ कनि कष्टमे हेता। एखन देख रहल छथिन, संतोष लै छथि। आर सी बी वाला काल्हि हारल है तकरे देख कऽ बुझाइए। तऽ एखन जे छै से अहाँके I P L मे कनि मनि कट्टरपंथी अहाँके। चलू पहिले देखबै छी पटनामे। एखन अहाँ सब सुनैत हेबै मरीन ड्राइवके बड्ड फेमस नाम छै, दीघा ब्रिज लग। हमहूँ काल्हि देखलहुँ, आबि निकलहुँ, बड्ड भीड़ छलै। देखियौ, इएह जे देखै छियै हमर नीचाँमे रोड, तकरे कहै छी पटनाके मरीन ड्राइव। अंधुन भीड़ रहै छै आ बगलमे गंगा नदी पुल, धनाक धनाक जे छै से अहाँके सब एन्जॉय केलक पूरा। बुझियौ जे असली मुम्बईवला मरीन ड्राइवके जे छै फुल एन्जॉय आबै छै एहि जगहपर, आनन्द एकदम अलगे छै एहि लेवलके। समस्तीपुर आइ जे छै से अहाँके गाड़ी जे छै से किछु बुझाइए सवेरे चलि रहल छै। टाइम छै 10:30, हमरा सबके पहुँचा देलक एखन अहाँके 10:15मे। आ एतऽ ताहिमे आधा घण्टा रुकै छै, मतलब 15 मिनट आओर बुझियौ जे गाड़ी एतऽ रुकत तऽ हमरा सबके 40-45 मिनटके एतऽ टोटल स्टे भऽ जेतै। तऽ कहलियै समस्तीपुरमे जे छै से कनि जे चाय जे पीलहुँ अहाँके पाटलिपुत्रमे, इहो तऽ पूरा खालिए छै। समस्तीपुरमे कहलियै जे अहाँके कनि मनि जलपान कयल जेतै आ ओहिके बाद फेर डायरेक्ट प्रस्थान कयल जेतै। रेल नीरके व्यवस्था देखल जाय। सर, एगो रेल नीर दियौ। तऽ जखन जे छै से अहाँके हमसभ जहन रेल नीर लेलहुँ हँ जतऽ जे भाइ साहब लग, भाइ साहब छलखिन अहाँके कनि सनका आदमी, कहै छथिन की वीडियो बना रहल छी? हम कहलियै नहि नहि, ट्रेडिंग कऽ रहल छी। लेकिन बात बुझि गेलखिन। तैयो हुनकासँ जे छै से एकटा यूनिबिक लेलहुँ हँ। कांता भाइ भूखसँ शायद परेशान छै। ट्रेडिंग केहन चलैए अपन? भेलै ने 5000 के प्रॉफिट। हँ, 5000 रुपैआके प्रॉफिट भेलै उएह ट्रेडिंग हुनका देखबै छलै। लेकिन कॉन्फिडेंस एको दिन लूज नहि हेबऽ देलियै, ई नहि पता चलऽ देलियै एको दिन जे भाइ सहीमे तोहर वीडियो बना रहल छी। तहन ओ हारि कऽ एकटा पानि, एकटा बिस्कुट देलक हमरा सबके, कहलक जा भाइ तो तू कल्याण रह। समस्तीपुरमे जे अहाँके रोकै छै 45 मिनट, 40-45 मिनट, रीजन मेन रीजन छै अहाँ देखैत हेबै, पाछा देखैत हेबै जे इंजन आबि रहल छै। ओ इंजन जे छै से तऽ अहाँके चेंज होइ छै, एहि पारसँ भऽ कऽ एहि पार डायरेक्ट लागि। अखन अहाँ सबके लाइव देखाबै छी जे इंजन केना चेंज होइ छै। हमर पाछा देखियौ, इंजन देखियौ आबि रहल अछि। एकरा ब्रेक मारि देलकै, आब ओकरा धीरे धीरे रसे रसे जे छै से अहाँके सटा कऽ डीजल लगायल जेतै। तहन जे छै से जे आदमी आब एहिमे जाइ छलै तऽ सब आदमी आब देखियौ ओतऽ हरियरका झंडा देखा रहल छथिन जे अहाँके सिग्नल जे छै से पूरा क्लियर अछि, आबऽ दियौ टाइटसँ।